गदैया गदैया गे कते महग दालि गे। 2 किलो दालि लेलियै, आँखि लागि गेल हमरा। आब की करियै? कनिया देलक ढौआ, कहलक लू दीदी फल्लाँ चीज आनि देबै। घरवला विदेश गेल है तऽ मजबूरी करऽ पड़ी हमरे सब चीज। कनिया हे कनिया, ये खाना केना बना दिए? दालि हेबे नहि करे आ भैया बगैर दालि के खाइ छी से। अहाँके एगो बात कहि दै छी, अहाँ राति कुना बगैर खैले चलि गेल छलियै। आइ हम मुँह लागी खाना बनायब की? हाँ, रात लेट हो गेल छल। आ सब दिन आबि अहाँ अहाँ जे हमरा एको दिन नहि मिलै छै तऽ हमरा नींद नहि लगैत। कनिया। हाँ के हम अहाँके एकटा ओहि पर ला दालि गदैया ढिल्ला मारी कर या खाना नहीं बनेलियै? तऽ दालि रहिती तब ने बनैती। ताले भात तरकारी तऽ बनल रहती ने। तीनू चीज हम एके बेर कऽ लेबै गै। जल्दी से करू गदा। ये चलू अहाँ हमरा जरा तरकारी काटि दे। आया कनिया, काल्हि रहा दोसर कान में के पेनने, कतऽ से ओते लगी छ? हमर माय पठा दी है एकटा, और पठा देने कते नीक लगी सोना वाला ओते टकिए बड़ नीक। ए। चलू ई चलू। ओहने हमर 2 दिन पर चाउर आ दालि निहटै छै। सब दिन ती पचरी के राखि के खिबैया तऽ निहटतै नहि। हिचनरी अपना कर दुआरे कोढ़िनिया एगो के रखने रहतो आ खियबैत रहतो। थर तोरा से हम बिहान बतियाइ छी हम। काम तऽ लगभग भइए गेली घर के, ठीके है। नया जगह नया एरिया, कते दिन अब भरे में रहबै, अब जल्दिए बने जतै। भऽ गेलै काम सब भैया? हौ। हाँ भऽ गेलै। अब देखी छियै, अब कनिका एहि साइड में बाकी रहि गेलै देवाल देबऽ के। अब अपना सब भाड़ा में नहीं रहबो ने भैया? नहीं, अब कते दिन भाड़ा में रहबै, अपने घर भऽ गेलै अब। हौ भैया, हे बाथरूम में लेट्रिन सब में नहीं टाइल्स सब लगै है। दोसरो सबके देखैत रही छी नहीं तऽ हमरा बड़ शौक लगैत रही है टाइल्स वाला बाथरूम में नहाय ला। तू कैला चिंता करी छे, टाइल्स लगबे करते, एक एगो बाथरूमो में नहीं, घर में नीचा हर जगह टाइल्स बिछा दे। आ हे उहो वाला मशीन लगै है जेमे अपने मने पानि गरम भऽ जाइत रही, हाथ एना करैत रही तऽ पानि सब चलऽ लगैत रही है से वाला। अच्छा वो ऑटोमेटिक वाला सेंसर वाला, जेना हाथ देबी तऽ पानि अबी। हाँ। हम ओहो लगवा देबो, कैला चिंता करी छे। जाइ छौ हम दीदी। कतऽ तू जाइ छी सब दिन? रसली भाभी घरे। आ ओकरा घरे दौड़ दौड़ के कथी करे जाइ छी? हमरा बहुते मानी है। अरे बहुते मानी तो अपन घर छोड़ के हरदम ओकरे घर में रहना जरूरी है। ये पढ़ाइयो दे भाभी हमरा। ये पढ़ा दी हौ? हाँ, खाऊ लागी निमन निमन दे है आ क्रीमो सब लगावे दे है, और ओकरा घर में लौंडियो सब है। पढ़ा दी हो ने तो जो कोनो बात नहीं होते, हम जाइ छबै। होते आ हे। हाँ। वह ला नहीं रह जिया भर भर दिन घर में आरो काम। रात में हमर खाना ना बनाइए। ये दीदी तोहरे घर बनी? हाँ। हाँ, हमरे घर बनी। कते दिन भाड़ा में रहबै हम सब? ए ते घर बनाबै छी? हाँ, हे हमरा बाथरूम में ना टाइल्स सब लगतै घर सब में। ए अच्छा बात है ना। कतऽ जाइ छी एनी? ए घरे जाइ छली, तनिका ओनी से घूमे गेल छली। चल हमहूँ जेबै घरे। ते चल ना तऽ। जो है खाना बना लिए बुझले, ताले हम देखी छियै ये काम सब केना होइ छै। कमजोरी सब झुनझुनी भरि दी हमरा देह में बहुत होई। आई बौआ। हाँ। खाना केहन लागल? बहुते अच्छा लगल खाना। अहाँ दही देली ना ऊपर से, बहुते अच्छा लगल। हमरा घरे तो दही न लगी। रमोल वाली। अरे सब लगे भैंसी थोड़ी नहीं। ए रमोल वाली, खाना लाओ ना। हमरो बड नीक। ये बुझाया भैया चिली खाइ आये। ओ हमर जठकी है से तऽ भरि दिन घुमंतरे करैत रहे, तऽ हम केला जाउ खाइ ला दिअ। जाउ जाकऽ भैया के कहि देबै से गेल हो भौजी गाँव बाट। जाउ जाइ छी कह, हम केला जाउ दिअ खाइ लागी। हमरा साथे जर नहि करैत रहियै, हम जेबै ओकरा खाइ ला। कब तो खाना पीना। भैया। की भेलै? भाभी ना हो घरे। तू कथी करै छी? छोटकी भाभी। छोटकी भाभी करे? हाँ। कथी ले? भाभी हमरा बहुते मानी ही आ खाहू लागी देलकी है। रमन वाली बाहर गेल हो? घुमंत्री कर गेल हो। ठीक है जो। जाइ छी। हठो घड़ी जेना पैर में घुंघरू बान्हल होय बाहरे रहै छै। आब एतऽ भूखले मरि रहल छी, कोई नहीं है घरमे खाना दै ले। केहन जुग जमाना भऽ गेलै। कभी एली? अहाँ कतऽ गेल रही? दू की कहू, परसावाली नहि है, दुनू साउस पुतोहमे झोंटा झोंटी होइ छलै, ओहे कनिका छोड़ा देलियै या। ओ नेता भऽ गेलियै आब अहाँ? आब टोल पड़ोसमे देखऽ पड़ै है। कटहर देखऽ पड़ै है तऽ भूखे मरि रहल छी हमरा, नेतागिरी करऽ जाइ छै बाहरी। भूख लागल है गेदिया तऽ घरमे छोटकी कनिया नहि खाय लए दिअ बला। ओ तऽ आओर रहै छथि भेल सोचि जकाँ, टांग हाथ दबाबै छियौ। ए महारानी भऽ गेलै या, एकरा बहुत गुमान भऽ गेलै बुझली, एकर गुमान उतारऽ पड़तै। चल हम खाय लए दै छी, चल। भूखले मरि रहल छी हम। आराम भेल भाभी? हाँ ये कनी कनी आराम। आहे कनिया। हाँ दीदी बैस। भैंसुर खाय ला मंगल कतेक रति खाय ला नहि देला, गोर जतबी छा तते धंधा रहै छा, कहने जे थाकल रहै छा तू। दीदी अहाँ झूठो के पिताइ छी। एकटा बात कहू तऽ भैया के हम केना खाय ला दी, छुआ नहि जेतै? उहो तऽ दऽ दिते अहाँ कहिती तऽ। उ ओकरा नहि, हम ओकरा हाथे नहि दिबाक छै, ओकरा कैला काम करतै? अहाँ छी तऽ छी तऽ। आ खाली गर गहना डेली बदलते रहै छै, आइ फेर दोसर कानमे के कतऽ से एते ढौआ अबै, कोसलिया कहिने छा। दीदी नहि कहलियै, हमर माय बना देलकै, ई वाला बना देलकै तऽ पहिन लेलियै, आ उ काल्हि नहि छल पहिने से ओहि बक्सामे धऽ देलियै। तोरा एतने काम है, खाली गहना बदल बदल के पेहनक आ गोर दबाव के। अब घर वाला विदेश से तो हम देखैबो नहीं करी पेन पेन पर। अहाँके दियादनी केना भोजी है? जरी ही हमरा देखने। बड़की बात एक मिनट आके डिस्टर्ब कर देलकै झूठो, तू आनी के धो। दालि चाउर ओहने नीटी छै, नौकरनी बनेने गोरकी के सब दिन अते अते चटबै ही तऽ नहि निटतै। ई तऽ हमरा घरमे लस्सा जकाँ सटि गेल है। रुक देखबै छी खेलला, आब देखी हमरो दिमाग। महारानी सुतल है ना? आब धोछनिया गोरकी मजा बुझतै, अले हमरा कब्जामे आ नाम फँसतै ओकर। कते देर सुता देबै ये वाला कान में का खोलि दै छी। ई माय देने है ने, माय गाम पर जेबै तब पहिनबै। ओ वाला पहिनने छी जे खोलने छलै से पहिन लेबै, एहिके अकेला पुरान करू। गदिया गई हमर डिब्बा कतऽ चलि गेलै एहिमे का? गदिया गई दीदी आई ये दीदी दीदी आई ये देखी ना, ये हमारा सोना वाला डिब्बा नहीं मिली है दीदी आई। नहीं मिले है? ई तऽ एक दिन होरी के छलियै घरमे तऽ मिल तो केना? भरि दिन गोरकी के घुसियेने रहा ना घरमे, आ पेटी बक्सा दराट सब देखाबम आ गोर जतबाबा तेल लगा लगा के। ये दीदी ये ओहन आदमी नहीं होगा, नहीं आरोप लगे। तऽ बहरिया के अभी अपना घरे भरि दिन रहै छी घुसलू आ लेती दोसर सामान आबि कऽ, दोसर के देखल रहती से लेतै। हमर टीका नथिया आ सब चीज चले गए, हम कथी करिए दीदी? देखो कनिया, विश्वास करा, जे घर में देखने रहै छी नी उहे चोरी करी है। तू अस्थिर रहा, हम ओहि छौरी के आइ खेलला हम देखबै छी हम। तू चुप रह, चुप ये रह। दीदी ये यहाँ ओकरा बचाओ, हम ओकरा से पूछबी, ये हम ओकरा हम ढौआ दऽ देबै, लेकिन हमर सोना दऽ देबै। हम तोरा सोना ऊपर करा देबो नै, तोरा हमरा पर भरोसा नहीं है। तू अस्थिर रह, जा जा घर में जा। ये दीदी ये मना देबी। मना देबो की दीदी करैया, बड़ चिन्नी छलू। आइ फेर जाइ छी भाभी से दही मांग के खबी, आइ बेसिए से मांग लेबै। जाइ छी जल्दी जल्दी कामो सब कऽ देबै लगा दै छी। भौजी भौजी ऐ हमरा कोइला गहना ले ली छोटकी के कोइला गहना ले ली कोइला गहना ले ली कोइला गहना ले ली छोटकी ले ली ले ली बस ये ये दीदी ये ये मान जाते मान छिए हमर गाना दऽ दू नहीं घर भौजी ना ले लिया यहाँ के गाना ना ले लिया क्या लड़के तू गाना के ले ना ले ली भौजी ना ले ली। चोर काहे हम चोरी कर लिया चोर काहे हम चोरी कर लिया चुप्पे चापे कन्या के गहना आनि कऽ दही। नहीं तो तोरा जुर्माना करबो चूना चिक्का लगा के भरेगा मुंह पुलिस के बजा के पकड़बो दंड जुर्माना हो तू से अलग जल्दी से तू जा, तू गहना लगे कोई चोर काहे कन्या हम चोरी कर लिया ये हमरा नहीं पता हमरा बड़ टेंशन होय हम कथी करू भेट जतै तू अस्थिर रहा न सब भऽ जतै ओहि धोछनिया के तऽ हम सब कर्म कऽ देबै ओहि गहना लागि हम चुप दीदी मिल जतै कन्या तू अस्थिर रहा न कहै छियौ तऽ कनिका बात बुझ न है कथी गहना छै बड बड़की के खीब रहलै आ पोसि रहलै गहना हरलियै गहना एक तऽ हमर भाय विदेश में कमाइत कमाइत मरि रहल है तोरा समय खुआबैत खुआबैत है गे के लेलकै जे घर में पैसे छलै सेहे न लेतै गोरकी लेलकै या दोसर क्या लेतै हम कहै छलियै जे गोरकी अबे कैला छै ले घर में पैसा ना कहीं ना कहीं के घर में पैसे के खुएते पिएते बुझि गेली उ बात चुप अहाँ देलियै चोरी के थुरि थारि के कहली लऽ के आबै ओकर मुआवजा में चाही हमरा हमर भाय कमाइत कमाइत हालत ओकर खराब भेल रहैया और ये हम छिते छी तऽ अहाँ कथी लए ओते टेंशन लै छी तऽ कथी भेलौ कथी भेलौ कैला कानै छी दिल्ली भाभी के दियादनी मरल गई रमण वाली कैला जा कथी भेल दीदी केना के जो हमरा घर आबि कऽ हमरा भैया के बजा कान गता खिला दै छी जल्दी जो ना कथी भेलौ कहीं तू सोना चुरा ले लिया आ खूबे बेइज्जती कर गई हम मारबो कर गई चुप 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 ना रुक ना भैया के आवे नहीं ना हम भैया के कहै छी देखबे करै छी जमाना कते महंगी भऽ गेल है बैंक में से हाथे हाथ ढौआ छोड़ा के लबै छी आ लगले घर में लागि जाइ घर बनै छै घर में पैसा लागबे करै छै कि भैया गोरकी मारे कौन हो चढ़ू ना घरे गोरकी मारे कथी भेलियै से पता न दीदी कहल कि भैया के बुला के ला देबे ला है मिस्त्री जे जेना होइए ने से अहाँ करू है ने हम अबै छी कनि चल तऽ गोरकी कथी भेलू केला कानी छ तू भाभी मरल गई भाभी मरल किया रसीली नहीं रमल वाली ई ओकरा घरे जाय जाय अभी चलिए उ सब झूठे के का एकरा पर आरोप लगा दे कि बोलो सोना चुरैले बहुत बेइज्जती कर गए हम मारबो कल किए थपरे थपरे तू लेने छी हम ना लेली तो हर दे छुए गई छी हमरा मालूम है तू नहीं लेने छे से बात अरे तू ही तो कहत रहे तोरा बड मानी हूँ पढ़ा लिखा दे हो मारे रजली भाभी आ कहीं पुलिस के पकड़ा दे चलो त देखै छियै केना उ पुलिस से पकड़ा दै है नहीं ले ले त केना झूठे के नाम लगैतै मोने थोड़ा छोड़ देबै तू चुप अब धिया पुता ओकरा घरे जाय अभी तो उ आरोप लगैतै आँय देखी ना नाम लगा देलकै हँ तू नहीं लेना छै ने चल ना उ रमौल वाली अपने आप के बेसी घमंड वाली बनी ने ओकर सब हम निकाल देबै हम छियौ ने तोरा साथे तब तू टेंशन केला लै छी तू नहीं कर ना चुप रहो ये रमौल वाली कतऽ छै यार ये रमौल वाली यार कतऽ छै यार यार ये रमौल वाली यार घर से निकलू तो जल्दी कतऽ छै को कोई नहीं मोर उर तो नहीं गेलै भीतर ए निकलू ना बाहरा ए निकलू ना बाहरा आई कथी है आई कथी हमरा बहिन के केना मारलियै यार कैला सोना चोरा के लगले से मारलिए हमर बहिन से एकरा भगबक लागी ओते हम विधना रचलिए हम घरे में है गहना हम ही धैने छियै। याई ऐसे में चोर तू गहना चोरबै छी गहना चोरैने नहि छी एकरा भगवला ओते कैलियो। त तोरा भगवाला केलही त तू हमरा कहिते ने आइ गे एते जलन तू कैला केलही ये भाई भाई एते जलन कैला केलही। खर्चा उठी चली त आइक लागी चला ओतबे जे अहाँके खर्चा उठै छल तऽ हमरा दुनू भाय बहिन में से केकरो कहि दी ने हम नहीं आबे देतियै एकरा। अच्छा भऽ गेलै जाओ अहाँ सब हम फरछिया लेबै अहाँ सब जाओ। आइ के बाद एकरा घर में मुँह फेर जरूरी है के मार गेली मार दे तोरा अंदर मार दे मार।